कोना कछटी बेटी सासुर जेती बेनिया डोलैते जेती आगू पाछू डोलिया जैतै बीचमे कहरिया जैतै भुल्ली महिष देखि चुकरैत जैती कोना कछटी बेटी सासुर जेती। गे बेटी बढ़िआँसँ घरमे बैठल रहिए अकेले, जे जे मन होतौ मताइ बना कऽ जेतौ से सब चीज खइहे, बुझले? आ मोटेबे तब ने बढ़िआँ होतै। आ कहलियौ वा मम्मीवला जे क्रीम सब हो से सब लगा लिहे, चम चम भऽ कऽ जइहे। हैं? हाँ, अहाँके उहे काम है, इहे काम अहाँ बढ़िया से करू, बुझलियै? आ बाहर तऽ काम काज कर अहाँके अबै नहि है। ओना कैला ताना मारै छै तऽ नहि अबैए तऽ तो जाइ छै करला, हम तऽ घरमे ओकरा आर पोसिते छियै ने। तऽ हम पढ़ल लिखल छी तऽ ऑफिस में नहीं काम करबै, अहीं से देबै अनपढ़ गवार। तऽ ठीक है, ओहिसे कोनो तकलीफ नहीं है। अहाँ बेटी के बढ़िया से देखू, ओकर ख्याल राखू, घर में रहू। घर से जे बाहर निकली तऽ टंगरी तोड़ देबै, हम कहि देलियै। नहि जेबै बाहर, आ छोड़ ना। लफंगा छौड़ा सब जरे खाली टंडेली मारैत रहे बाधे बात। गै, हम कोनो मुर्गा छी जे अंडा के सेबैत रहू? ए, काम नहीं करबै तऽ ओतनो नहीं करबै। अच्छा, लियो, ठीक है। हमरा लेट हो जाइ छै ऑफिस। बढ़िया से देखब गे बेटी, बढ़िया से रही है। होत। चल बेटी, घर चल। जखनी तखनी नाक जकाँ बजैत रहू। आब सेबते सेबते मन अथी भऽ गेल। की करियै ओते काले हम घरमे कथी करबै हम? लडुआ, ए लडुआ। कथी भेल हँ? जा तो छी राव। हाँ। की कहै छै? कहले चल ना घूमै ला। नहीं जेबे, हमरा घरे कोई नहीं है, एगो एगो बेटी है छोटकी। तऽ खाली घरे में रह घुसियाल। तऽ कथी करियै, घर में कुत्ता बिलाइ चलि अबै है। गेट है लेकिन तर देवाल तरफ जाइ ओहि साइड बा। कुत्ता बिलाइ कान अपने में चलि जेतै, घर में ताला लगा देबै, मूसा तऽ जेबे ने करतै। की करियै तऽ, कथी करू तऽ? तऽ चल ना घूमै ला। रुकैया के मिनट रुक, हमरो मन बहुते उबिया यऽ जे कखनी जाय, लेकिन गे छोटी छै गै, गे छोटी। सार, तू तऽ एक नंबर के मौगिया छै। पहिले- कथू को तऽ मौगी जकाँ घर में रहै छी, मौगी के पैर तर रहै छी तबे आब। मारबो से कहि दै छियै, दोस्त से तऽ दोस्त जकाँ बात कर ना। हमर मौगी कमाइ है तऽ कनिका बात कऽ देली तऽ की भऽ गेलै? कनिका बात कर, चल घूमै। रुक ना गे बेटी, घरे में रहब की आ मम्मी आ तऽ नहि कहब, हम कनिका घुमि कऽ अबै छी आप चाचा संगे। आँय बताए, जा घरे में रहू आ गेट लगा ले। चल कनिका घुमि अबै छी। तो केहन है हमर ऑफिस के सर, कतनो मेहनत करके कतनो ईमानदारी करके काम कर दै छी ऑफिस में, तैयो सब दिन किच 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 करैत रहे। बड़का आदमी है तऽ छोट आदमी के हेपतै खाली। उफ, बाप रे बाप। छोटी, खाना खेली? जाइ छी रे, जो जो जो। खाना खेली बेटी? कहली कथी, पापा कहाँ हो? गेलै घूमऽ साथी गेलै। कतऽ गेला? घूमऽ लागे। ककरा जरे? पीपी काका गेलै। पीपी काका जरे? गे माय गे, कखन गेलो? तो गेल तखन चलि गेल। हे भगवान, ई चढ़वा के हम कतनो समझाउ कतनो बुझाउ, ई कोर फुटा कहियो ने सुधरतै। मरकी वाला कहीं का कहि देने छली बच्चा अकेले घर में, केना एकरा मन मानलै? आ या बजै छी एकरा हम चरसा नहि नपली तऽ हमर नाम फूलो देवी नहि। चल तऽ बेटी, एहनो कहूँ बाप रहतै बेटी के अकेले छोड़ के चलि जेतै घचिया हवा। लेलियै जल्दी जल्दी, या मुगी के आबऽ के टाइम भऽ गेल। छोटी बुझाइया मुगी नहि आयल, काम धंधा करऽ लगै छी। यते दिना छलियै भैया दुलरी तोहार, हम आज मोरा जोगी ले ले जा। या छोटी छ गए गे भाई। कथी है? झटका लागलै आय? हम सोचनहु ने छलियै जे तो आबि गेलै। केहन रहलो काम काज से कह ना। हमर तऽ काम काज बड़ नीक रहलै, अहाँके काम काज केहन रहलै? टंडेली मारनाइ बढ़िया भेलै कि नहि भेलै? सुन ना, सुन ना। दिन भर मारलो कि साँझे में मारलो? झाड़ा झाड़ा फिर गेल छलियै। झाड़ा फिर गेल छै, हमरा छोटी नहि कहलकै। हम जखन निकलली पाछू पाछू अहाँ टंडेली मारू। देख देख, सुन ना, पंखा सुन ना, जरे सुन निकल ना। बेटी के सामने ना बाप के कैला मारै छी। तऽ बेटी के सामने में अहाँ घुमि सकै छी बेटी के अकेले छोड़ के? क्या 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 दैया गए केहन बाप छी, आँय? छलियै या जे गे बेटी के आबै छियै जब टॉयलेट में झड़ा नहीं उतरैया तऽ गेल छलियै चौरी चाचा। हमरा हमरा देख, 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 हमरा सिखबै छी हे कुत्ता नहीं त आज आज से फेर जेबे। नहीं नहीं, नहीं जाबै। गेली तऽ सीधा हम टंगरी काटि देबो आ घर में बैठा देबो, हम कहि देली। नहीं जाबै। आइ के बाद ई हरकत भेलो तऽ कहि देली। चल बेटी। नहीं जाबै, वचनबद्ध कऽ लेली, आब कतौ नहि जाय। जकरे जाइ छी तऽ नौ गदैया के मारि खाइ छी। ये हाँ। कतऽ गेली? या ना, हमरा ऑफिस के टाइम भऽ गेलै। ओ ऑफिस के भऽ गेल। हम ही करू आ ई घर में बैठल लगा टंडेली मारते बदल खसबो। तो खाना खैले? हाँ, खैलिए। अच्छा ठीक है, हम बौआ के दऽ देबै। कतऽ दऽ देबै? एक खिया देबै, खिया देबै। तऽ फेरो आइयो कतौ टंडेली मारे नहीं चल जाब, नहीं तऽ टंगरी चीर देब। नहीं जबो रे, शपथ हो, नहीं जबो। ए सारा धुआ हम जानै छियो, बुझले? हमर शपथ लेबे आ हमरा शपथ तोड़ के जेबे घूमे ला फिरे ला। नहीं जबै, बात बुझ ना तो जब लेट होत होत करियो, कथी करियो? कतनो क्रिया शपथ खिया दै छी तैयो ई चलि जाइ घूमे ला टंडेली मारल। कोनो दिमाग लगाबऽ पड़तै। हाँ, मिक्सर आई मसाला पीसे वाला, ये कह के कह दै छी। सुनू ना। आँय? एमे रह। हाँ। देखो, हम जाइ छी ऑफिस, अहाँ घूमऽ तऽ नहि जेबै? नहीं, नहीं जाबे। अहाँ तऽ घर ही में रहबै। हाँ, घर ही रहबै। तऽ जखन हम फोन करबै ना, तखन हमरा ई मिक्सर के आवाज सुनऽ के चाही। या दैया के गे, कते दिमाग लगबै छै, ओहि दिमाग में अठौरी नहि धऽ लेलकै? कैला अठौरी? अहाँके आँखि में नहि अठौरी गिर पड़े है? आँय, जखन हम फोन करबै तखन ई मिक्सर के आवाज हमरा आबऽ के चाही आ जे नहि एलै तऽ बुझि जा कि हम अहाँके की दशा करबै दूर। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, हम घरे में रहबै, बात बुझना। अबे है ने चलावला? हाँ। हाँ। खट दबर देबै आ एना के ऐंठ देबै। हाँ, ऐंठ दियौ। हाँ। हाँ। हे बेटी, कतौ जेतौ तऽ हमरा कही है। लियो, हम जाइ छी बैग लऽ के। लियो, जो जल्दी सब जो। ल, खाना खिया दे बौआ के। क्या दैया के दैया रे, केना के बनि के माल जाल के लोग गर्दनी में बनी, आई केना बनल के? गुना मुना उपछे धना छोटी के छेदा दे कांदुन सोना ककरा स गए सोनरा स रे सोनरा तू जुलुम के ले ओ कथी कहे जनकपुर वाली नानी बसे बटुआ! कमलपुर आय नाच करे दिलपुर। कहानी हम सुन लियो, तोहर घर वाली झाड़िए झाड़िए पिटलक। देख ले, दोस्त छै तऽ दोस्त जकाँ रह, हम नहि आइ कतौ जेबो। चल आज फेर होता ही। कतऽ? काल्हि दिया गेले दिया। नहि यौ, नहि जेबै, हमरा हमरा मारैया कनिया। हे चल, तखन कते नबी मऊ के अथी बात सुने। तो बात नहि बुझबै, बड़का दिमागी आदमी है। कहलकै जे जखनी हम फोन करब तऽ मिक्सर के आवाज हमरा सुनाबिए। मिक्सचर के? हाँ। रे, उधर चार्जेबल हो, ओकरा चार्ज कऽ दे, कतौ लऽ के जाके चलबो सकै छी। ये चार्ज वाला में लाइन से चार्ज कर लिया तब पीसे। हाँ। सोचना हम नहि छलियै या ये बेटी, तोरा हम एगो गीत से आदत तो कैला कहि दै छी माय के नहि कहियै, चॉकलेट आनि देबो। हैं, चॉकलेट आनि तो घरे में रह न, खा ले, खिया पिया देलियौ। हैं द रे भाई, यानी सुन ना। कथी? तऽ लगे पास में रह, ठीक है? तऽ हम जल्दी से जाइ छियै आ लऽ कऽ अबै छियै। गे बेटी, तू एहिठाम सुतल रह, गीत सिखा देबो, ला। जल्दी आ। नहीं जइबै हम मोरंग बंगला। गे, तू केला कह दै छी तोरा माय के? तऽ हम कहबै ने। हम कहबै ने करे एकरा। अभी बहुते देर भऽ गेलै बात केला, कते देर से फोने नहि कैली। देखै छी बदर खच कतऽ है आ घरमे जे नहि रहतै तऽ घरे जाके ओकरा मसाला पीस देबै। पहिले मिक्सचरके आवाज सुनबै तब ने। हेलो हेलो, कतऽ छियै? घरे छियै? तऽ मिक्सचर चलाउ तऽ। ए घरे छियै? ठीके है, ल राखू, घरे है। बढ़िया आइडिया लगै। गे दैया, गे दैया, एकरा सब केला का आइ तक जमा गे, जमा गे, कतऽ से कोरिनिया बता गेलै तऽ पकड़ाइए जैती। रुक तो, कथी करै छै से? हेलो, हाँ, घर ही में छियै, सुनबै? ये अच्छा ठीक है, रुकू, सुनाइए दै छी। सुनबै? या घरे में छी या लिया सुनियो। हेलो, सुनलियै? हम ने कतौ जाइ छियै गे कोढ़िनिया, तो हमरा कथी जानै छै? चार्ज बबुआ! आँय। तार चला जल्दी। देखी ने, चार्जे में लागल छलै या एहने संजोग जे हमर मौगी फोन केलकै, सुना देलियै। या चल घुमला। उ तऽ मौगी जकाँ किचेने में चलि आबै छै। चल गे बेटी, हम अबै छी कनिका बाहरा से, बुझलै? दादा जरे जाइ छी। आँय, चल चल। आब जब फोन करतै तऽ रोडे पर बजा कऽ देखा देबै। आब ओकरा कतौ पठवा सकै छै। देखलै? हमरा? आँय? आ तोरा में तार छोड़बे वाला सिस्टम नहीं देने है? दूर तोरी के ने, हमरा छोड़बा नहीं अबैया, चल ना। हमरा और में तो तार छोड़ा के अपन राख चार्जे वाले देखलै केहन चकवा देलियै। सौतीन बुझे कथी हमरा पर दिमाग है, आ हमर दिमाग सुनते तऽ फूजे भऽ जेतै। कते टाइम से इंतजार करे ने, कखन आते ई सब नहीं मालूम। कहिया से बैठल छी हम। गे तऽ यहाँ के पूरा व्यवस्था कऽ के बैठल है। हाँ, पूरा व्यवस्था है। चलो। अरे, तू ई लगे केना बोलै छी? एकर बड़का राज है भाई रा, बड़का बा राज है। ले ले या या जल्दी से, कते देर में अइली। ये की कहियो, बड़े भारी से समस्या में छलियै या। ले, बैठ रे भाई, बैठ। मिक्सर जान बचबै। ओ या बैठ ना। बैठबै कि आँ? ले, कहिया से ले ना, लगो ना। ले। आ भूजा कहाँ लग लिए? रे, ओनाहिते पी ना, भूजा नहीं छले, कते कहबी। भूजा काल्हि सन के नहि लेले, नीक केले। काल्हि खन तेहन मसुआयल रहै गदैया के दाँत हमर अथी भऽ गेल। ओकरा लग गेल छली, ओने छले त हम कहली धो। आ ई तऽ ओहिना शरबत जकाँ लगै छै ने। शरबत पी न, आई वाला मजा चलि तो पीबी त तू। ले धर। ले। ला। चीयर्स। तोरा सब केहन साथी रहनाइ बड़का मुश्किल के बात है। हम तऽ कोन जन्म के धर्म छल जे एहन एहन दोस्त भेटल। गदैया गे, आइ बड़े कड़ा लोग हीरा। लगै हो न त। हाँ। कंठ में कुटकुटाए ना। हाँ। एके बाजी में मारि लेल तू दुनू कोइ रे। एक बाजीमे मारि लेलियै जे सब दिना लै छियै ने, ताहि पर आदत भऽ गेलै। देखिन, एके बेरमे झुमाबऽ लगलै एकदमसँ। या मनमे होइए जे कोन कोन गीत गाउ, यारो धर न कनिका झुमबै। तू सब तऽ हंटर हो जाइ छी रो। नहि, हाँ, हम अपना घरे पीबै छियै रा, अपना घरे नहि पीबै छियै। घर कहाँ पिए है? लिअ, जाय दाइ, खालिए। केकर फोन एलै रौ? देखी ना। गे my गे। कथी भेलो? चढ़िया के फोन ही। कनिका का चुप रही है। हाँ, ठीक है, ठीक है। हेलो, हाँ बौआ, ठीक है। मिक्सर सुनबे? ले मिक्सर। घरे में छियो, कहै ने छियो। सुनलही? घर ही छियै, ले रख। वएह सुनला फोन केले। हाँ, आब नहि फोन करिहे अखनी। आ ठीक है, करिहे करिहे। अरे, ई कथी, एकर आवाज केला सुनेली तू? अरे दोस्त रे, की कहियौ, हमर घर वाली से सी I D हौ, किछु कहैके लागी। हमरा कहल कि कथी घरमे रहल। आ घरमे हम कते गोतायल रहू, तब हमरा बहाना देलकै जे कतौ रहतै तऽ मिक्सर घरमे रहतै, तऽ हमरा मिक्सिंग के आवाज सुनावल। तऽ हम दुनू ई कहलकै जे चार्जेबल है, आ सहीमे चार्ज वाला है, तऽ हम कन्हा पर धऽ कऽ घूमै छी, आ जखने फोन केलकै कि चला दै छियै। बड़ बुधियार छी रे तू तऽ। ले ना, पीबा देना। घरवालियों के चकमा दऽ दे तोरो। रे, कथी है गीत ने? अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। मार मार घटाघट। ये आगे ये कंठ में कटकटा के लगे है। भरी बरसात में पी लेने दो। त चावत काल तक दोष है, यारी है। यारा तेरे यारी दोस्ती हमारी भगवान का पसंद है अल्लाह को है प्यारी। दे ताली। हमर ई दोस्त बड़ निमन है, छोटे टाकरी एक दिन हमरा घरे गेलो। हमर घर वाले जखने निकलो कि हमरा लुंगी तर में नुका गेल, पथिया के चलू। भक्सार कह के लुंगी तर में रहे तेहन पदनाय पदलकै ने से हमरा चटनी चलि आयल रहे। है रोज रोज तऽ है नहि भऽ वरना गेलै। नहीं देख खाय काल के बात रहिया पेट में रही गैस बनल आ एकरा कहले भाग भाग, ई भाग नहीं सकली। जखने नुकले कि गैस भऽ गेलै तऽ ओकर कोन दोख? जान तऽ बचा देलियौ। हमर घर वाली देखती तऽ थोड़ि दीते। बेहोश उहोश तऽ नहि भऽ गेलै ने? गदई। आब बुझाइ ई लोग केहन छै। सेहन ओकरे फौनी कथी लू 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 बाप के मुरी करै छै। हेलो हेलो, हाँ हम ही छियौ लड्डुआ। नहि कुछो होइया, एकदमसँ ठीक छी, सुति कऽ उठलियै। सुनबे मन भरल घरेमे छियै तऽ कतऽ छियै कतऽ छियै? राख फोन। लबर सट की कहीं के देखलै जते बाजी सुनते सुनबै ओकरा कान ने एकरे झोर देबै। रे सार। हैं? ई मिक्सचर बजा के तऽ बचि गेलियै आ दारू जे पी के जेबही आ घरे जे बुझतो तऽ बड पिटान पिटतौ। ये वो साँझ ने अबै। साँझ में जाइते देरी जबै, नहेबै सोनेबै, फ्रेश भऽ जेबै, मुँह गन्हतै तऽ पुदीना खा लेबै आ तब घरवाली के कहबै ले ल पुदीना, ले ल पुदीना, हाय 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 हाय। ई बात नहि बुझै है, मजे किरकिर राख। की भेला? काट है। काट है। ए, ए, केना केहन ठमन बैठले है अपना सब कहता। एतऽ केओ नहि देखे है, एतऽ कनि कनि का। सेफ्टी है। एतने यारो दऽ दे झुमबै आइ। हाँ, ले ना तू यार आरो बड़े पी ना। नचबी। बचे के पी है। कते दिमाग चटित रही सर सब। बेटी, पापा घरे हो ना? नहि, भोरे गेलै मिक्सर पीसऽ वाला मिक्सर लऽ। आय उ मसाला पीसे वाला मिक्सर लग भोरे निकल जाओ रे कोरही गो रे टुनकी बोलो एकरा कते दिमाग। मम्मी, आरो हम जे देखली ना ओ दारूओ पियै छलै। सुनो गे हम कथी कते। मम्मी, का जोरे गेलै? उहे बंठा जरे पीपी कका जरे रे चरवा, तू हमरा सिखेबे? हम कतनो दिमाग लगा लेबै त ई चरवा हमरा दिमाग के फेल कहिए के छोड़ दे। पूछै छी रुकी कोट फुट्टा। हेलो, कतऽ छियै? घर ही छियै तऽ बात न बुझै छै, दिमाग कैला खाइ छै तोरा? मिक्सर के साउंड सुनबे? मिक्सर के साउंड सुनबे? रुक, सुना दै छी। सुनलही? मन भरि गेलौ आत्मा। हाँ, घर ही छी। कोढ़ीबा कहीं का हमरे ठकै है। अथी हम जाइ छियौ। हाँ, जो। कही त हम ठके दिल्ली दिल्ली हमरा ठकते ई कुत्ता बिल्ली। आय आय आबो के देखबै छी एकरा चंडी काली के रूप। आय मिक्सर जेना मसाला के आवाज करले ने तेना चरदुआ के वही मिक्सर में धके मसाला पीस देबै। चल त आइ देखै छी कोढ़ीबा कहियो ने सुधरते बदल खसते। या पीसैत मसाला भौजी छै परेशान आ लोरही सिलौटी के लो लेतै जान या लै भोरे सँ भैया के धियान बाना। या कते जीतल या पूरा दिन एंजॉय के लिए, नशा पानी उतरि गेलै। छोटी गे, छोटी माय नहि एलौ ए? ओते घरमे सुतल कते बढ़िया आइडिया लगेलियै। या गदैया गदैया या तऽ पूरा दुनिया घूम आ ये मिक्सर के एगो बैग कीनऽ पड़तै। मौगी सब ढौआ लऽ कऽ बैग किनबै, बैगमे धऽ कऽ तब मिक्सिंग चला चला कऽ। अरे साला दुआ। ये माय गे। कैला ने मिक्सर चलेबे? रिचार्जेबल मिक्सर हो तो ओकर फायदा उठेबी तू? गई तो यखनी कैला चलि एलै आय? नहीं, हम कैला नहीं अबै, हमर घर में तो नहीं अबै। आय। आगे भाई गए। हमरा तू उल्लू बनबै छे? आय मिक्सर कहले तो रिचार्जेबल मिक्सर हो तो तू कतौ ल जाके तू हमरा कहाँ फोन कैले हवा अरे सरवा क्या था यार? फोन हम तोरा यत्ता याके करली यत्ता याके अरे कर दो करे जा कर दो सिन्हा के दो खंडे कर दो झूठ मारी छै हमरा से ठकै छै ठकै छै हमरा उड़ा दो दो आय निकाल दो हाथ निकाल दो खींच दो भारी जानवर छै आय सर से घर अलग कर देबो देवी माता जकाँ जेना राक्षस के कोने छै आय एते छोट बेट के घर में अकेले छोड़ के काल दूर कोई चल जाते गलत काम कर लेते चोरी चकारी बंद मरत छै कि तू मौगी हमरा छै कि माँ ना मरत छै मौगी छै जो ना जो ना अथी काला पर मसाला पीस देबो चरबा कहीं का आय तोरा पर केना विश्वास करू आय तू तऽ विश्वास कर दै छै हमरो गलती कसम खा लै छै हमरो मारि दै छै चरबा कहीं का के कान पकड़ै छियै या दिन से कतौ नहि जबो नहि कमाबो नहि कटबो अपना घरे मे रहबो से तऽ लाज तऽ होइ आइ नै कहि पहिले बेटी के कसम खाई कि कतौ नहि जेबै गे बेटी आ नहि जइबै हम मरंग मरंग बंगल नहि जइबै परदेश अपना घर हम भूखले रहि का करबौ रेख देख एकरा रेख देख करबो के हाँ से बुझ लो आइ तऽ छोड़ि देलियै खून कऽ देब हम कहि देलियै मिक्सर लऽ कऽ अबिहे तू लऽ